एको गो नहि गाड़ी चलै छै, लागल छै हड़ताल। गे दैया गे, गे एको गो नहि गाड़ी चलै छै, लागल छै हड़ताल। चलत चलत पैर दुखैलै, भेलै बुरा हाल। हम पहुँचिए जयबै ना अपना बेटी ससुराल, हम पहुँचिए जयबै ना। गे दैया गे, गे ट्रैक्टर मुँह देखली आ सवेरे से जतरा बनैली बेटीके ससुराल जाइके। आँय, आ ई रोडमे एको गो नहि टेम्पू बस कुछो नहि चलै छै। आँय, पूरा गाँवमे हड़ताल भेल है। बाप रे, चलैत चलैत तऽ हमरा गोरके हड्डी दुखा गेल। आँय, की करबै? 10 मिनट यहाँ पर तनी देर देखा छियै, नहि एतै गाड़ी तऽ पैदले जाय पड़तै। आँय, मोबाइलो नहि है जे बेटीके फोन करतियै रऽ, गे दाइ लेबहानके भेज दे, चाहे ककरो गाँव घरके भेज दे। आँय, कहलियै कि जे बहुते दिन भऽ गेलै बेटीसँ भेँट मुलाकात कयला, बातोचीत नहि होइए। जाइ छी बेटीसँ भेँट घाँट कऽ लेब, नातियोके देख लेब, गाँवो समाज देख लेब। आँय, ओकरा जे खाँसी देलियै रहऽ दुलरुआ, ओ दुलरुआके देख लेब। ओकरा बिना तऽ हमरा छातीके माथी कुई कुई कहूँ कहिया। ओ गाड़ी वाला। हाँ। ओ सुनो ना। कहू ना। कहलियो की? हाँ। सुखिनरपुर जब हो। हाँ, जेबै। हाँ? जेबै। सुखिनरपुर में जे बीच में बिलायपुर जब हो। बिलायपुर में जेबै, चलि जेबै। हो, कहलियो की तनी हमरा लेल चल चल, हमरा बेटी के ससुराल है ओहि गाँव में, बुझला? लेल चलबा? माय गे, ठीक। एको गो नहि गाड़ी मिलल है, बुझला हो? ठीक छै, लेकिन हमरा तेल खर्चा हेतै 100 रुपैआ लागत। अगला बो अहाँ के पोता के सजे उठा के मुँह में मुँह के देबो। हाँ, आ कथी के 100 रुपया देबो? हाँ, आ कथी के देबो? एक सौ देबो, हाँ? तेल जे तेल नहि जरा है। अच्छा, अच्छा 50 एगो दऽ देबै। 50 एगो मंगनी के पाइ अबै है, हाँ? अब तेल मंगनी के आबै है। हे तऽ ओहे गाँव में जेबे करबा, लेल चलबा तऽ की होत? अरे उहे गाँव में जाइ छियै तऽ उहे गाँव में जेबै तऽ ओकरा लग जेबै तऽ दालि भात तरुआ तरकारी खेबै। ए दया गे दया, जा हम पाइ देले चल जा। अच्छा चल जा, टांगो ने टूटि जेतौ। हाँ? चल। कथी ला टूटतै? अच्छा तऽ एक काम करो ना, हमरा साथे कनी मेला घुमै ला चलियो। इधर खसुआ, टाटी वाला, फौती वाला, हाजर वाला, टुनकी वाला, मुनि मोचरा, हाँ? रे हमरा साइन ने दे, तू हमरा लाल मारबे, हाँ? रे हफ्ता का ताउली का पट्ठा हमरा साइन है। बुझले कि नहीं बुझले? एते जे छम छम करै छै है, से एको गो गाड़ी नहि भेटतौ। एगो साइकिल से जे छै से गीदड़ चपा गेलै पशुआ, तै दऽ के और हड़ताल छै। हम तऽ जाइते छी, अगर जेबो तऽ चल, आ नहि तऽ एको गो गाड़ी नहि मिलता, मरि जेबै रौदा में चलैत चलैत। आइ तऽ गीदड़ चपा गेलै तऽ हड़ताल हो जेतै हो। हाँ। हाँ? आइ हो। जा, जा, तोरा तू आदमी नीक नहि छै। नहि जेबऽ तऽ नहि जा, हम जाइ छी। जा। कहै है ना जे 12 बरस में सुगर के गुड़ के जरूरी पड़ले तऽ 6 महीना हगले हो गेलै। की करबै? आब हड़ताल है तऽ पैदले चल जेबै बेटी का, कोनो नहि जेबै थोड़ी की। आँय, मोबाइलो नहि अनलियै जे हम बेटीके फोन करते रहे ककरो भेजे ला। माँ गे, लेकिन हड़ताल आइए लागे के रहे। आँय रे, लगबे करते तऽ कहले लगते रहे हड़ताल। मारू मुरी धऽ कऽ गोरो दुखाइ है। अरे 40 40 होइ छै 80, अरे 40 40 होइ छै 80, भरि दिन चराबैत रहै छी नानी वाला खस्सी, भरि दिन चराबैत रहै छी नानी वाला खस्सी। अनक धसिया गे, आने भरि घास खाइके नामे नहि करै छै। भोर से एकरा 20 गो पार्ले जी के पैकेट खुआ देलियै हन। आब देखो देखो, पार्ले जी खाइमे बिहर छै, देख देख ली। आँय बाप रे बाप, अरे 40 40 होइ छै 80, हमर चरै नहि छै नानी के खस्सी। ई चरबे नहि करै धसिया। देखो हमर माय कहैत हेतै बजर खसुआ भोर से बकरिए चरा रहल यऽ, आइ स्कूलो हमर छूटि गेलै, स्कूलो हमर छूटि गेलै। लेकिन बकरी चरबैमे तऽ बड़ मोन लागि रहल है, मोन होइए जे पढ़ाइ लिखाइ छोड़ि दी। हँ या बकरिए देखऽ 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 देखऽ, देखियौ बाप रे बाप, फटाफट खेने जाइ है, देखियौ देखियौ। आ लागै छै नसीबे खराब छै, कोई गैसे नहि रहल छै जे खस्सी बेचब। हमरा तऽ कुछ समझमे आबि नहि रहल छै जे रोजके कस्टमर छै ओकरा सामने कथीके मीट देबै, कोई बकरी खातिर बेचे नहि रहल छै। चल चल खस्सी अपना घरारी पर, देख फेर भागि रहलै बकरा के। चल चल खस्सी अपना घरारी पर, बान्हि देबो तोहरा रे बाबा के बथानी पर, बान्हि देबो तोहरा रे बाबा के बथानी रे पर। चल, बौआ चल। रे। की भेला हो? कहलियौ खस्सी बेचबही? नहि हो। बेच ले, पैसा देबौ। नहि नहि, हमरा नहि लगिया पैसा तैसा। 500 देबौ, बेच ले। की कहलह? 500 देबौ। 500 देबहो? हाँ। 500 में खस्सी देबो तोरा, आँय? चल 600 देबौ, दऽ दे। 600 रुपया में खस्सी कतऽ? 1000 रुपया देबहो? 1000 नहीं चल 700 दऽ देबो दऽ दे। 700 चरवाही के देते तोहर बाबू। चल 800 दऽ देबो दऽ दे। 800 नहीं 100 और बढ़ा दे। चल 900 देबो दऽ दे। ठीक है लाबो लाबो कर करो ना नोट। हां एकदम कर करो आओ। लेकिन एगो बात कहै छियै हां मैं से तो पूछबे नहीं केलिए, पहले पूछ के आबियो। ई मैं से पूछबी पैसा दऽ रहल छियो ना, के जे पता चलि जेतै। हम तऽ कहियो कताल आबै छियै ना। कहियो कहियो आबै छ? हां कोनो बहाना जरूर मारि लेबै। अच्छा लाबो लाबो जल्दी जल्दी लाबो जल्दी करो। ले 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 50 रुपया और दऽ दहक ना। आब नहीं छौ यार। दऽ दहक पार ले जी फेर 20 गो खाली भऽ गेलै आब हेबे नहि। 20 रुपया नहीं हर? नहीं नहीं खाली ठीक है लेकिन पता नहीं लागे चाहिए बुझल। हां हम कहियो कताल आबै छियै। ठीक है ठीक ठीक है ठीक। आई लगे चल जाइए चुनरी। हां लऽ जा। चलो ठीक है। मालो लेबा तऽ लऽ लऽ। नहीं नहीं लऽ जा माला तू। ठीक है। अरे चल चल आई तू मालो माल भऽ गेली चल। देखो बजर खसुआ जे एक भोर गेलै बकरी लऽ के, जखन तक ओकर कोनो था पता छै ए तऽ हमर खाना पीना बनि गेल आ ओला गारि दियै मारियै तऽ तका लोक सब कहतै कि छोड़ा के हमेशा गारिए दैत रहै छै मारिते रहै छै, ओकर तऽ चाइले छिछा छै गारि मारि खाय वाला। तऽ की करियै ओना के बजर खसुआ के स्कूल में नाम लिखा देलहुँ, 300 रुपैआ ट्यूशन फीस भरै छी आ से बजर खसुआ नहि जाइ है पढ़ै ला, ओहि सब ला नहीं बाजू। ओना के कहलियै रे बेटा बकरी नहीं लऽ के आ नानी गाँव से, तैयो बकरी लऽ के आबि गेलै नानी गाँव से। आबि गेलै तऽ कहलियै रे बेटा तू नहीं जो चरबै ला, तू पढ़ाई लिखाई कर बढ़िया आदमी बनबे। तऽ नहीं मैं हमही जेबो बकरी चरबै ला। कहलियै बेटा चरबै ला तऽ जेबे तऽ सबेर सकाल चलि अइहा स्कूलो जइहा पढ़ै ला। से बजर खसुआ भरि भरि दिन बाधे बोन में रहैया बकरी लऽ के। आइ जेतै कर फुट्टा तऽ कर फुट्टा के छोलनी धुपा के सग्गर दे दागि देबै। गदा गदा कखन से हम बौआ रहल छी आँय, ओकर हम अपन बेटी के ससुर के नाम कर छै तऽ कोइ ओहि अंगना में ढुका दे कोइ ओहि अंगना में। अब एहो अंगना सही होतै कि नहीं होतै की जाने गेलियै मैं गेलै। एक तऽ पैदले चलैत चलैत हमर गोर खिजा गेल आ दोसर में हमर बेटी के घरे नहीं मिल रहल है। अब इहो घर हमर बेटी के है कि नहीं की जाने गेलियै केना कहिए नहीं कहिए। अच्छा कोनो घर भैया ए गे दाइ गे दाइ भीखो मांगे वाला से तंग आबि गेलहुँ। अखने तऽ एगो के दऽ के विदा केलियै आ फेर एगो आबि गेलै। हमरा तऽ लगै है ई सब नया पर एगो धंधा खोलि लेलकै हन। गे दाइ गे दाइ कते देर से ठाढ़ छियै आ कोइ सुनबो नहीं करै छै। हे छा अंगना में कोई ये है के छा तंग तबाह कऽ के राखि देलियै आबै छी। गे दाइ गे दाइ आब हमरा लाग रहल जे सही जगह पर पहुँचलहुँ, कियाकि हमर बेटी लटकिए के आवाज बुझाइ छै, ओ एनते झनझन कऽ कऽ बजै छै। है के छी कथी लए एते परेशान करै छी? देख दाइ गे दाइ बजबो नहि करै छै। आइ गे माय तू? हाँ गे दाइ हम गे। गे माय गोर लागै छियौ। गे दाइ सोहागवती रह खुश रह। आइ गे माय केना केना एली गे? गे दाइ गे केना केना एलियौ तऽ कतऽ नावे ठेकाना नहि पूछ। आँय की कहै छै दाइ रे तोरा गाँव में की जाने गेलियौ कौन साइकिल वाला गिद्दर के चिप देलकौ से पूरा बिहारे कहाँ दुनू बंद है। हाँ गे माय तू ठीके कहै छी बिहार बंद है गाड़ी घोड़ा नहीं चले, लेकिन तू केना एलही गे? गाड़ी घोड़ा तऽ बंद है। गे गे पैदले आइली गे दाइ गे पैदले इने सु बिहार बंद है से तऽ बुझली। आँय उ तऽ केना केना कर चल अइली। आँय आ तोहर घर खोजे में हमरा 13 डिबिया तेल जरल दाइ पूछ केना केना ककरो कहिए कि तोहर ससुर के नाम जे हुनका हियाँ जाइके तऽ ओहि अंगना में घुसा देबै कोइ ओहि अंगना में घुसा बौआइत बौआइत में तब तोरा हियाँ आबि जाउ बुझले कि नहीं बुझले? अच्छा पहले अंगना चल चल जा चल चल। बाप रे गोर उर लगे है पीड़ा रहल है। अच्छा ठीक से चल। तू तऽ फोनो नहीं केलही अचानक केना चलि एलही? गे दाइ जे फोनो करतियौ तऽ कथी से करतियौ? आँय रात में दुनू साहेब में झगड़ा भेलै वहाँ के पोता तोहर बाप मोबाइल के लेलकौ सिला लोरी पर चुर्री चुर्री कऽ देलकौ। आइ के कथी ला बाबू चुरू चुरी कऽ देलकै मोबाइल के? ले पर बैठ। गे दाइ बात भेलै कि सबके देखलियै टोला पड़ोसा में फिल्म देखैत बुझले। हाँ। तऽ हमरो शौक लागल तऽ हमे तोहर बाप के देलियौ मोबाइल आ कहलियै कि हइये एहि मोबाइल में तनी यूट्यूब चला दियौ, ओहि ला ना 3-4 झपटो मारलकौ आ मोबाइलो चूर देलकौ। आइ गे बुढ़िया छोटकी मोबाइल में यूट्यूब चले है? ओहे तऽ नहीं बुझलियै तब ने कहलियै दाइ उ सब छोड़। जे हमर दुलरी खांसी करने है गे दाइ आइ नहीं देखै छियौ। तू ओहि खस्सी बकरी के बात करै छा? छौड़ा ओहि खस्सी बकरी के दुआरे पढ़ाई लिखाई सबटा छोड़ि देलकै, देखै छी भरि भरि दिन बाधे रहै छी। बुझली आ जे भरवन दिन जे बाध रहै हम तऽ कोनो हम जबरदस्ती तोरा बेटा के हम खस्सी देलियै। आँय रे उ खस्सी के तऽ हम कते अरमान से कते शौक सिहनता से बेटा बेटीके तरह पोसलियै। आइ पहिला रोटी खियाबी ओकरा, मेलामे जाय तऽ ओकरा लए घुपचुप खरीद कऽ लाबी, चाउमिन खरीद कऽ लाबी, दूध पियाबी, अपना पजरामे बेटा बेटीके तरह सुतबैत रही। दाइ जनै छी ओ खस्सीके हम एते मानैत रही, एते मानैत रहियै। तोहर भौजाइके जे बहिन अयलै गणेश पूजामे मेला देखे, ओ केतबो जिद करकै, मम्मी जी ई खस्सी हमको दे देब, हमको दे देब। हम कहलियै नहि दाइ, अहाँ हमरासँ 5000 रुपैआ लऽ लिउ, मंजूर है, लेकिन ई खस्सी नहि देब, एकरा हम बेटा नहि पोसने छियै। लेकिन दाइ तोहर बेटा गेलौ आ तते जिद करे लगलौ खस्सी ला, गे नानी दे न, गे नानी दे न। कहलियै दू नातिये न है, दऽ दथियै। दाइ खस्सी के दुबरलिया न न। नहीं गाय, खसी ओहने के ओहने है। देखै छी छौड़े ना पढ़ाई लिखा छोड़ देने होबे, भरि भरि दिन रोए बाधे बोन। गे दाइ गे, गे जल्दी से हमरा दुलरी के देखा, ओ दुलरी लागी हमरा आँख दुनू सिहाया। आ कहलियै कि बहुत दिन तोरा से भेटो काला भऽ गेल, आ रातिमे तोहर बपैया मारलक, दोसर अंगनामे दाइ जाकऽ नुकायल रही। हँ, आ कहलियै बगल वाली दाइके, हे दाइ हमरा बैग ला दी, एहिमे 5 गो साड़ी धऽ लेलियै, बुझलै, आ अभी 10 दिन रहबौ हिना, बुझली। आ गे दाइ फन्ना समधी जे रहथिन, हाँ। ओ बीड़ीपुर वाली समधिनी ठीक छथिन न? ओ तऽ ठीक छथिन, लेकिन तू बाबू से किया हमेशा झगड़ा करैत रहै छी? ओहे मारलक हमरा, हम नहि वहाँ के पोता के कहलियै कुछ। दाइ छोड़ू सब बात के हटो, बुझली, ई बैग के ले जो ओरिया कऽ धऽ दे, बुझली। हाँ। हम बच्चा पचंगना से घुमले फिरले, समझी समझिनी से हाल चाल पूछबै, नीक बेजा बतियाल। आइ गे माय, तू केहन बात करै छी? अखने तऽ तू एली हन जरल मरल, खेबे पीबे आराम करबे। जे खबो पीबो बाद में, बुझले। तऽ ओन तो 10 गो रुपैआ रहे, एगो बोहा के पता कोनो टेम्पू वाला नहीं मिलल तऽ पैदल एलै। तोरे चौक पर होटल में चौक पर मुरही के नाश्ता कऽ लेली, हमरा पेट भरले है दाइ के। आइ गे माय, चौक पर तू जे नाश्ता केलही तऽ लोक सब नहि देखने होतऽ? आ तऽ कथी देखतै गे? के नहि हमरा तोरा बियाह में देखलक? आँय, तोरा बियाह में जे स्टेज पर हम जयमाला घड़ी नचली जाय तऽ तोरा गाँव के बराती गेलै तऽ के नहि हमरा चिन्है जाय गे? आँय, लेकिन लोक सब की कहतै? के समधिनी छियै, कोनो भावो नहि छियै। तू घरे में रह दाइ, बुझले, हम अबै छी तनी समधि समधिनी से भेंट कैली। ओहे में बेचारी बीड़ीपुर वाली समधिनी से फोन पर बतियाली रह तऽ कते नीक भोली स्वभाव रह। जाइ छै इनार पर, दूरा पर इनार है, भेंट कऽ लेबै, बुझली। तऽ नहि खेबही गाय? अखन नहि खेबौ हम। हारल थकल एला तऽ खैता पीता आराम करता, तऽ गेला हन 10 अंगना घूमै ला। आ ई बजर खसुआ छौड़ा के देख, एक भोर जे बकरी लऽ के गेलै बजर खसुआ, जे अखन तक एलै हन। 10 गो धिया पुता दिया समाधो भेजल यऽ, यौ कनी हमरा बेटा के कहि देबै जे अंगना तोहर माय बजबै हो। आ से बजर खसुआ अखन तक एलै हन। आइ जे बजर खसुआ एतै तऽ बजर खसुआ के इएह खुट्टा में बान्हि के आ सगर दे फोड़ देबै। रे हैया छी गेदा गेदा, ई पर खुट्टा कोने किया है? ए रे, तू जे एक भोर बकरी लऽ के गेलही से अखन एला हन खाना, ककरा से झगड़ा केलही रे? ककरो से झगड़ा नहीं करिए बुढ़िया। तऽ खसी की भेलौ तोरा? तऽ सगर दे हम फोड़ देबो। सुनी ना पहले गे। बस खसी केना हो? तू पहले सुनी ना बात गे। की है, बोल ना, बोल। सुनी ना बुढ़िया पहले बात। बोल ना, तऽ बोले किया नहीं छै? खसी खा गेलै की तो। किधर खा गेला? ओ गे बुढ़िया, किधर खा गेदाय गेलै? गेदाय गे, खसिया के नीक चलै केना कता छली कर फुटा रे, रे खसी के केना खा गेलै? गेदाय गेदाय, बुढ़िया सुनतै तऽ मरि जेतै रौ। गे बुढ़िया, घुटे से नहीं रही बुझाली, घुटा तोड़ के भाग गेलै। खुट्टा तोड़ के भागि गेला? हाँ, पहले रस्सी तोड़ला के तब खुट्टा तोड़ देलके बुढ़िया। अरे टाट वाला, तू झूठ नहीं ना बाजै छा रौ? तोर सब तू ने मरियो। तऽ तू कतऽ छली? हम ओते रहिए बुझली। अरे तू ओतऽ रही तऽ तू पकड़ती न रौ। आइ जे बुढ़िया सुनतो, बुढ़िया आयल छौ। नानी आल? हाँ। बुढ़िया तऽ मरि जेतै जितने दियो खसी दुआरे। बुढ़िया केना बेटा जकाँ पोसने छलै ओहि खसी के। दादा। हाँ माय। दा कथी के हल्ला करै छै गे? ला खाना, ला ला खाना। जा। माय। बौआ रे। नानी, गोर लाग दियो। खुश रह। जा जा, किया मारली गे? हाँ? बुढ़िया बची न। कथी ला कनै छै बौआ? बची न, सुनी न ओकर बात। की कहै छै? कह न गे, गे कह न गे। दा जा भागल चिबा जता। जा माय। My गे माय गे, की भेलै? कथी ला मारै छी बौआ के एते? हगे my. बौआ। ओगे नानी। रे बेलचनी ने ई ने की भेलै गे दाइ? कहबे तब न। फोटा कहै छौ, खसी के गिदर खा गेलै। किधर खा गेलै गे नानी? खसी के गिदर खा गेलै? हगे my. गे my, गे my गे, लुट गेली, बर्बाद भऽ गेली गे। छौड़ा के संग रहै छौ, एकरा एकरा पीछे चिंता नहि रहै छौ। गे my, मार देबै के एकरा। गे गे, तोरा से तऽ जादे बीपी है हमरा रे। बाप ने कते सबसे खसी के दूध रोटी खिबै तऽ रहि जाइ रे। रे भगलै ने। ओगे नानी गे। रे कहाँ धले हमर खसी सोना बाबू के? आ के नाक गीत खाना कही रे? चार गो गीदर चले लागल पीछे गए। गे my गे। रे रे बगला रे, तू नहीं रही हुआ पर गीत। अरे हम रहिए नानी। मारे पर फुटा के मार दे ने भाई। गे हमर बाबू खसी गे, गे हमर सोना खसी गे, गे खसी गे, गे खसी गे। जा जा। My. की भेलै गे नानी? पर फुटा पान का दी ना, पान लागा ना राव रो, पान दी ना राव। तू मार दबी बुढ़िया के, मार दली तू। गे नानी, ले पिया दे नानी के पर पानी। फुटा तोरा कहलियो कनी पान आनला, डोल उठा के तू आनला। ले ले, पिया ही नानी। फुटा मार। पिया भी पानी के झोंक दिए मुंह पर। हाँ। तू खसुआ पर फुटा गे मैं गे गे दा गे दा। तू फेर फेर तू एला। हमरा मैं के लोग खसिए में प्राण चले गए। मैं